कचरी मुरही भोर से लऽ कऽ साँझ तक धन के हमर घर जे पूरा गांव ने लोग कचरी मुरही खा कर नेहाल है। हमें यार जीने की चाहत न होती। गदैया गए गई जखने तो ताव लगै है तऽ कचरी धमाधम निकली आ कनिका धुआं भऽ गेल तऽ सीधा मन अथी भऽ गेल ओ अथी भऽ गेल। गै बुढ़िया कथी केने छै तऽ धुआं केने छै घर में सुतल नहि होए ग। गए तो घर में सुतल जाइ छै ग गए। धुआं केने में तू सुतल होए ग देखी तऽ। वाह। हम जाइ छौ आबै छियो ग। कतऽ जेबे घूमऽ? जाइ छी घुमि कऽ। गई अकेले मतारी अकेले हम बेटी जाइ छी। बेटी ने बाप ने जाइ बैठ ना। जाइ अब छी। मारबो कठौता हम अखन तऽ ढौ हम सरकार देबो से कहि दै छियै। आ गए तिल बिखनी एक नंबर के पौआ टारी है कोनो काम धंधा रे बढ़िया से कर दैया। की कतऽ बनि ठन के? चुप रह। माय घरे हौ। माय से काम होता माय लजबा हमरा का हमरा लग कथी करे छागो। हे, चल टिफी आय जे कुछ कही मस्ती नहीं रे। हाँ कहियो जे हाथ लागि जाओ। की काकी केना है? ठीक है चूल्ही ला बैठ ना आँच लगतो धधक जेबे वैसा बैठ ना। नहीं लगते आँच हमरा। काकी 50 रुपया के लाता। अरे भगवान लाता। ए दो देबो नहीं के बेरी। आ मारबो छली अखन तऽ ढौ सरका देबो। अरे रा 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 बाऊ के कमाई है उधारी तोरा हम दिया 1000 दिना कह देलियौ हुआ उधारी पुधारी हम नहीं लगबै छी। ए बुढ़िया अब तक तक उधार दै के हो कि नहीं? नहीं। ताई गांव में रहबी कि नहीं तू? हे हमरा गांव के धमकी नहीं दे तोहर बाऊ के लगायल घर दुआर है। बुढ़िया गांव में रह के हो गांव में दुकान करे के हो तो उधारी दिए पड़तो। देखिए उधारी तोरा हन खौआ पचौआ ला आय। ए केकरा पचा ले ली हम? केकरा ने पचबै छै हम ने ककरो से जोने छै लेबा धक्का हम सामान पर लग लिया बिजनेस खेल खोल लिया कोनो बड़का होटल नहीं है हमरा है धरता एको गो ने छू ढौआ देबे त खो। ए बुढ़िया कहले छौ मूड गरम भेल जाओ हमर। काहे? जल्दी से ला जाइ छी दारू पिए ला। हां। तै दुआरे लो चिकना लागि गरम गेलै। किया छिया? आब किया छिया? कोई छी त तू हम कहिया? छोड़नी ल के हम दागि देबो हम उधारी नहीं दै छी। बुढ़िया मूड बनावे जाइ छी दे ने जल्दी। या न, या न बड़ा जो खोरनाठी ल के हम ठुसि देबो मुंह में। बरहम झटे सब। तोरा पैसा चाहिए ना? हाँ पैसा चाहिए। रुक तोरा पैसा हम दै हम छियौ। लेकिन कथी है? रुक तोरा पैसा हम देबो पूरा ला पैसा ना, देबो। खो ना। चल रे चल। अरे संग में पैसा ने कौड़ी उतार हो गया छौरी पैसा खरिया है ना अब या कचरी मुरही खाइला कहेगा बाऊ के जे देता वो ढौआ। इज्जत बुरा देलको की? हां। ए कोनो सबक सिखावे पड़तै। त देरी कैले सिखा दे ना जल्दी। पी के अबै छी आ कुछ न कुछ क देब चल। My गे कते गर्मी क देने उगला पक पक दे पकैया। ओ 2 बाजी नहा लेली तैयो नै मन शांत होइया। गै। कथी कहै छै? ढवा दे ना। ढौआ तोरा कैला चाही। चॉप खैबी। बक, चॉप खैते कत चॉप किने जेबे अखन कत मिलतो चॉप कचरी? ओतऽ बिकाइ है कलकतिया वाली काकी बेचै है। ई काकी तऽ सबके बिगाड़ के राखि देने आ जखन तखन खाली सेहे खाइ छी तऽ गैस नहि भऽ जेतौ? नहि होती तू दे ना। सुन न पहिले हमर बात तू जे एना लबर लबर लबैत रहै छै तऽ हाँ। हमर साउस सबके नहि नीक लागै है बजैत रहै की? तोर साउस से हमरा कोन लेनदेन? तऽ बात नहि बुझै छै बियाह भऽ गेलै तऽ सब चीज ध्यान दिअ पड़ै है। बियाह भेल हमरा ढौआ पीत लड़ल छै। ले लेकिन ओ चुपे चापे खा लिए आ कनिका हमरो लागि ले नहीं छै। जाइ छी ले। बेसी देर नहीं लगैया बड़ रौद हौ। कते? ले ले कतौ एमहर ओमहर नहीं जाइ है। गदैया के। ए कलकत्ते वाली काकी। हाँ बुआ, हाँ। चॉप सब गरम हो कि नहीं हो? हाँ अखने छल लिया देखै छी छौरी दुनिया के भए गेलैया कहने छलियै जरना लाबला जरनो नहीं है घर। सुन न हमरा 10 रुपये के चॉप दे दे आ 10 रुपये के मुरी दे दे ना। ए, 10 रुपया के? हाँ। ला 20 रुपया। ले जाते बेसिए कर ले। मंगनी जे लोक लेबे अबै है तकरा नहीं देबाक है चाय भेल? अच्छा ले धा। मिरचाई वाला भी है? हाँ धऽ देने। ले धा। तोर चॉप निमन रहे ओहि लागी तोरे ला अबै छियौ खाय ला। हाँ बौआ हम नीमन सामान बनबै छियै जे नीमन देखऽ वाला है तकरा नीमने लगतै। हाँ। आ कते आदमी मंगनी अबे मंगनी हम कैला देबै बेटा रे। नहीं मेहनत लगे है, देखै खर्चा छी लगे धुआ है। धुक रुकबे बेटा। नहीं हमरा काम है काकी। अच्छा जेबे जो अखनी कोइ नहि धुआ एते की कहियो हम जरना से परेशान रहै छी। नहीं लो हम जाइ छी। कनिका चप है छाना के तुरंत जाइ छै जरना तोड़ि दै छी। रे भाई नहीं रे नहीं बुझा काम तमाम कर दे जल्दी कर जल्दी तू नहीं ताक ना ताक, जल्दी कर। रे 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 कथी करै छी तू सब? नहीं कुछ आयल छलो गाड़ी लिए ना। हाँ। तोर मतार नहीं देलको उधारे पैसा माय लगे कतऽ लिए छै? की जाने ए, लियो। कथी के हल्ला है? कहिया ले मम्मी। की बात रहा? तो अभी नहीं देले उधारे ना। हाँ। पैसा लगे ला। हाँ तो लाबे ना पैसा लाबे। दे पैसा रे। हाँ पैसा दही ना। एकरा बुझल के कंगाल आदमी सब छियै भिखारी छियै हाँ, सब। बड़का धनिक छै तऽ ओना कैला बजै छै? मंगनी पैसा मंगै छियै। माय हम राखि लै छियौ। कते के है? देखै छियौ। ए कुछो करे बेटी मतारी बाद में पहिले ला ना सामान। दही दही कनिका वो पन्नी में मुरही धऽ ले तू 2 गिलास आ कचरी दऽ दही। दऽ दही दऽ दही जल्दी कर। मिरचाई देली है? हाँ देलको देलको। चल चल चल। ओना ने बजे बुआ रे ढौआ लऽ कऽ अबिहे ककरो पूंजी लागल है। माय हम राखि लिअ। गे तो कैला रखबे? बुढ़िया धर रे गला में धर रे। हट न दै छियौ हम लोग। ए ता ल त ले ली आ खेबी त मरे जेबी। ए सर ओना शंका लागि जेतै ओकरा। अपना सब ले लिए खबी थोड़बे फेंक देबी के। ए काम निकाले के छै। हाँ। गर्मी से मरल जाइ छी। कहै छियै कोनो काम धंधा कला से नहि। काकी रे दियौ तऽ चप कचरी। लेबै? हाँ। कते के दऽ दू? हमरा एखन तऽ 50 रुपया के दियौ ना। 50 के लेबै? हाँ मुरहियो दऽ देब कनिका ई मिरचाइयो धऽ देब। ओहो एकटा खइयै। खाउ ने खाउ ने कोनो बात। मगर कते नीक लगै है। हाँ की कहै छी? ओ फफियो धऽ देब। आँय? फफियो। फफियो दऽ देब ना। लो पानी में धरू ना। या बौआ या पानी कतऽसँ लेबै? लू ना यहाँ तऽ गाँव के आदमी को थोड़ा बहरिया सबके दै छियै पानी। ला आ फिरता फिरता बौआ ये अखनी नहीं है कि कहू 30 गो 40 गो देने छलैया छौरी जे है धधेली से लऽ कऽ चलि गेलैया। दिमाग नहीं। धर मिरचाई। मिरचाई ले लू धर। हाँ, जा जा घर में छानै छियै से तऽ हमरा फुर्सत नहि होइया। छानने जाइ छियै तऽ गर्मियो में कहुना बर्दाश्त कऽ कऽ छानै छियै लोक लेने जाइ है। आ उधारी हम कैला लगाय? ये कथी भेलो गे तोरा? कथी भेलो? कथी खा लेली तू? चॉप खा छै तखन तऽ चॉप खैली तखन तऽ से ना भेलै। गे माय गे माय हम कथी करू? बाबा लवली के गे माय गे माय गे लेर चॉप है गे माय गे हम कथी करियै? बेट खाओ की बेटी सब हमर बहिन के मार देलकै। कथी कथी खिया देलकै? एगो चॉप में दऽ के कथी खिया देलकै गे माय गे। लवली लवली उठ हम कथी करियै? उठ लवली होश में छे? गे माय गे गे कथी करी हम? लवली ओ बेट खा की बेटी हम देखा देबै। भगवान साहब बेट खा की डाइनी साहब जानी अभी सब कथी की कथी खिया देलकै हमर बहिन के। एकरा हम मुर्दा करबै। बेट खाओ की सब डाइनी आई सब खा देलकै। आप सुन आप चल कर क्या बल के दिखाबू छी। चल डाइनी आई गे। कथी भेलै? कथी भेलै? है ये क्या डाइनी आई के हम नहीं जानलिए। तू हमरा से दुश्मनी साथ में है। लवली अखने बा चप कचरी खेल के ए बौआ आ गए गे कथी खा देली गे? कलकतिया वाली खा के हमर बहिन गे। गे बौआ गे होश में गे आ ना मार गे होश में आ देली ना। गे। ए हम ने कुछो केलिया हे कन्या हे एना आ ने तोरी के चॉप एना ने कचरी बाज। खेने चली तू कथी कैले? कुछो कह नहीं। देली ओकर नाश्ता में तू कह देली। नहीं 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 जानते भगवान हे एगो बेटी है बेटी के शपथ खाइ छी हे हम एक कुछो नहीं केलिए या या तू कुछो नहीं खाने जाले तोरा दुकान में दोसर कोनो बात कथी भेलियै? कथी भेलै? देखी तऽ बौआ रे रे हम कतू मिललियै या ओहि ये हम अपन my बाप के कथी मुंह देखे ए हम ने कुछो केलिए रे देनी आइयो आइयो हम कुछो नहीं केलिए। गांव वाला का हल्ला कर सब के ए बे बे हम कुछो नहीं केलिए। ए कुछो नहीं भेले, हम कुछो नहीं केलिए। तोहर सब दुकान से फेंक देबो आ तोरा नहीं छोड़बो हम। गे बुढ़िया ठीक कर जल्दी, ध्यान मिला ना, मार समार दुनू रही है, ठीक करेगा जल्दी। ठीक हो गया, ठीक हो गया हमर माई। ये हम हमरा हम कुछो नहीं केलिए, या मात्र खेल कर देख सब दुकान पर के बेटा रे रे बेटा बेटा रे गरीब छी रे। कभी सब ई सब कदी आई रे बेटा रे बेटा ठीक कर ली की कर ली यारो। रे बेटा रे मार दिया, मार दे बोल। रे हमरा सब कोनो गलती नहीं चल। मार तू ओकरा ठीक कर। ठीक हो गया। रे मारो देबे तो हम केना गजियै रे। कुछो के बेटी गए, हम कुछो नहीं केलिए हुआ सब बेटा एकरा कथी भऽ गेलै। कथी भेलै गे माय? ये बेटी गई अपना दुकान के दूगो चॉप खेलकै या तऽ कहै जे हम डन छियै, हम कह देलियै गे बेटी। गे नहीं गे माय, हम जब आबै छलियौ ने तखन दुनके ने कथी ने छीटत देखने छलियौ गो। हां रे टाटी वाला रे बेटा रे बेटा रे गरीब के दुख नहीं बुझल कौआ, वो हमरा कचरी ने दवाई मिला के टाटी वाला झूठ बजिया एकरा झूठ बजिया। दवाई दै रे। कथी भेलै हमर बहिन के केना मारलियै? हमरा एते के पूरी बर्बाद भऽ गेलै होतै बा। बहिन से कथी दुश्मनी छल? ए छोड़ तू सब, तोरा सबसे कोई दुश्मनी ले और बुढ़िया से ई बुढ़िया गांव घर में भाग के गांव भर में उधारी ले लेता है। या तो आगे उधारी देले अरे नहीं देलियो तकर तो बदला हम ले ले। कुछो नहीं मिले नहीं छियै, बेहोशी की दवाई मात्र 2 घंटा बेहोश रहता है, होश में चल आते। सब बुढ़िया गलती है बुढ़िया के। जा हॉस्पिटल में सुइया करवा दे। हमर गलती है तो तो हमरा कहते ना। ओकरा कथी कहती? आय गलती तो आई के गांव घर में उधारी नहीं दे है। आय आके चलते आय कथी भेलै? ई आय उ मर जैती त एकटा उधारी नहीं देलके ते के चक्कर में ककरो जान के गवाही करबी तू। आ तू 3 फुट के छे नहीं आ तू एहन दिमाग लगबै छी। अपने लग रे बेटा कते बड़का अपराध हो मालूम हो तोरा? रे एकरा उठबै जाय जो रे। हम बुढ़िया के सबक सिखावे वाला ई काम के लिए। चलू सबक यार सिखबै छै तो हमर माय बाबू हमरा मारे। बेटी एगो बात कही त नहीं होते कुछो। गरीब दुखिया छी उधारी रे तेरे ई सरवा एना करतै। चल चल चल।